सीताराम सीताराम सीताराम। देखै छियै दाइ के आइ भोले भोले पूजा कऽ लैया। बाप रे, गे दाइ, गे दाइ, नया साल मुबारक हो तोरा। गे कनमी, तोरा नवका साल देखाइ दै छौ? 10 बरख पुरान छै। तोहर बाप जे पहिल बेर नौकरी केने रहै तऽ हमरा ई साल आनि देने रहै। तोरा सब जकाँ छी जे एक डोल पानिमे एक पॉकेट सर्फ घोरि लेलहुँ आ कपड़ा डुबा कऽ पखारि कऽ लटका देलियै। हमसभ एतबे सर्फ दै छियै आ चोट मारि कऽ कपड़ा लत्ता खींचै छियै। देखी, लाइटिंग एखनो तक नहि छै। तोहर माय जकाँ छी? असगानिये असगानिये अनमारिये अनमारिये कपड़ा डिकल छै। तकर बाद ओ सब साल स्वेटर नहि कही, साल नहि कही, भरि साल नुआ फट्टा सबटा खरीदते रहै छौ। तू जो गे बुढ़िया, हरदम तू हमरे माँ के टारगेट केने रहै छी। हम तऽ तोरा ई कहलबै जे नया छाल मुबारक हो, नया नवका छाल जे एलैया से मुबारक हो। अंग्रेजी वाला साल तू मना, कैलेंडर वाला साल तू मना, हम सब पतरा वाला बरख मनबै छियै जे जूड़ शीतल दिनसँ शुरू होइ छै। तू मनो ग अंग्रेजिया साल। गे दाइ, तू ई कैलेंडर वाला छाल मनो नहीं मनो, लेकिन हमर खर्चा दऽ दे। तू भले अपन पतले वाला छाल मनबिहे, लेकिन हम सब जे नया छाल दिन भोज करबै, बनभोज, तैला दऽ दे 500 रुपैआ। ऊपर छा एकटा लोहिया, एकटा अलिया, दूटा छोलनी, आर की कोने छलैया, फुल फुलकुमारी की कोने छलै, आ गठुल्ला छौ थोड़े चाल। सुनै, पाइ ताइ नहि देबौ। उएह पाइके खरीद कऽ आनि देबौ सब चीज। मायके कहबौ घरमे पूरी तरकारी सेवइ सब बना देतौ। तते ओ खज्झा खोरे सब छै ओ सब खादुर जे तोरा एकटा मुँहमे नहि पड़ऽ देतौ, सबटा लुटि पुटि कऽ खा जेतौ। सामानके सामानो तोहर लागि जेतौ, पाइयो लागि जेतौ आ किछु खाओ नहि पेबे। नहि, हम घरमे नहि बनायब। सब बेर सएह कऽ कऽ के हमरा अथी कऽ दै छै। सब भैया सब छथिन, फुलकुमारी हमर संगी सब छै, ओहिमे हम बनायब। 500 रुपया हमरा दऽ दे। बाते नहि बुझै छी। ओ सब छै चलाक एक नम्बर, सब दिनका चलाक छै ओकर खानदाने। तोरासँ खाली बर्तन मजेतौ, पानि अनेतौ आ देतौ 13-22। बाँकी जे इच्छा करै छौ, पहिली जनवरी रहतै कनेबो तऽ नहि है करिहेँ, हम मुँहेसँ कहबो ने। हमरा क्यों नहीं थकत, हम अपने बड़ चलाक छी। हम एकोटा बर्तन छूबे नहीं करबै, सबके हिस्सा लगा के मजबेबै आ जते सामान रहतै हम नहीं खा पायब तऽ हम तोरा लए लेने एबो, लेकिन हम बनभोज कऽ लेब। हमर 500 रुपैआ दऽ दिहें।